परम्परा छै तकर हमसब फॉलो करब। संस्कारसँ सम्बन्धित जे 16टा संस्कार छै, ओ की छियै? हमर पाठ्यक्रम छै। 16 संस्कार हमर जीवनके पाठ्यक्रम छै। जेना एकटा पाठ्यक्रम पढ़ैके लेल होइ छै, तहिना ओ संस्कार छियै जीवनमे जीवनके लेल। एकरा गाँवे आब कहि सकै छी, कुछ दिन बाद गाँवे बुझेतै। आब गाँवे कम लोक भेटत, एते ज्यादा भेटत। और जे कियो जिनका कोजगरा के चुमान नहि होइ छनि, तिनका अगिला जन्म में चाली के जन्म होइ छनि, यानी केचुआ। और एहि अलगाव के संगे अहाँ जे छै से कोनो तत्कालिक कारणे एक भऽ गेलहुँ, एकटा मंच बना लेलहुँ, ओतऽ मैथिली मैथिली करबै, तऽ ओहिसँ मैथिली के कोनो बहुत ज्यादे उन्नति होइवला नहि छै। ओ ओहि दिन विशेष के लेल अहाँके लागत जे हँ किछु भऽ रहल छै, रमन चमन भऽ रहल छै। रमन चमन जरूरी छै। श्रीमान, आइ विद्यापति पर्व समारोह में के अवसर पर ई पाग पहिर कऽ अपने कते खुशी लागि रहल है? दिल्ली में अपने पाग पहिरने पाग पहिरक मौका एहने एहने कार्यक्रम में लगैया, अति प्रसन्नता भऽ रहल है। आइ आब एहि पाग के प्रतिष्ठा राखऽ के लेल अपने एकटा आओर अवसर भेटल है जे विद्यापति द्वार सेहो आइ उद्घाटन भऽ गेल है। ओ विद्यापति द्वार पर केओ पोस्टर नहि लगाबै, ओकर लेल अहाँके संस्था कोनो कार्यक्रम करतै? ओहिके लेल हमर संस्था कार्य करत एहि कार्यक्रमके बाद। आइ के कार्यक्रम में अपने के केहन लागि रहल है आइ तक? नहि, अजुका कार्यक्रम बहुत सफल भऽ रहल है। लोक सब प्रसन्न छथि। जे बच्चा घरसँ नहि निकलै छल, जे कनिया मनिया घरसँ नहि निकलै छली, ओ आइ एहिठाम आबि कऽ कार्यक्रम देखै छथि, अपना भाषासँ अवगत भऽ रहल छथि। एहि संस्था के माध्यम से अहाँ गैर मैथिल के सेहो मैथिली सिखाबऽ चाहि रहल छियनि? जी, बहुतो किछु सिखला हँ। किछु सिखला है? बहुतो भाषा, खास कऽ कऽ भाषाके अलावे भोजन सेहो। जेना एहिठाम लोक भात नहि खाइ छल, ओ भात खेनाइ सेहो शुरू कऽ देलक। धन्यवाद। श्रीमान, अपने सबसे पहिले अपन परिचय दियौ हमरा मिथिला टीवी के दर्शक के। हमर नाम राजेश झा भेल। हम विद्यापति स्मृति संघ के महासचिव छी और राजनीतिक क्षेत्र में सेहो जुड़ल छी। हम आम आदमी पार्टी से लोकसभा अध्यक्ष छी पूर्वांचल शक्ति के, और रोहिणीये में रहै छी, अपन बिजनेस है, दरभंगा से बिलोंग करै छी। आइ विद्यापति पर्व समारोह के जे आयोजन भेल है, तकर कतेक औचित्य छै दिल्ली सनक क्षेत्र में? देखियौ, विद्यापति पर्व समारोह के औचित्य नहि कहियौ, विद्यापति जी मिथिलांचल के जे बच्चा छै तकर कण कण में बसल छथिन, और अपन सभ्यता के, अपन संस्कार के केओ कतौ रहतै तऽ ओ ओहि धरोहर के बढ़ाबऽ के कोशिश करबे करतै। आइ मानि लिअ हमसब जे कारणवश रहल होइ, बिहार के राजनीतिक प्रॉब्लम रहल होइ, बिहार के मानि लिअ सामाजिक प्रॉब्लम रहल होइ, लेकिन जे ओतऽसँ 1200 किलोमीटर दूर आबि कऽ मानि लिअ एलैए, तऽ जहन कण कणमे ओकरा मिथिलाञ्चलके चीज भरल छै, तऽ विद्यापति बाबा, विद्यापति के तऽ भोले बाबाके रूप मानल गेलनि हेँ, तऽ हुनकर स्मरण केनाइ ते हर मिथिलावासीके परम कर्तव्य आ धर्म होइ छै। विद्यापति के बारे में कहल गेल छनि जे हुनका कवि कोकिल कहल गेलनि, कवि सम्राट कहल गेलनि, महाकवि कहल गेलनि। बाबा अहीं से पहिले बेरे नाम देलियनि हेँ। विद्यापति संघ के नाम से भारत में कतेको संस्था छै, लेकिन कतौ हुनका बाबा शब्द से नहि उपमा उपमा एकटा उपमा देल गेलनि हेँ। अहाँ सब दिल्ली में पहिल बेर हुनका बाबा बना देलियनि हेँ, एकर की औचित्य है? देखियौ, बाबा शब्द पर जो एबै तऽ देवक देव भोले बाबा, महादेवो हुनका लोक कहै छनि, लेकिन भोले बाबा कहै छनि। तऽ जहन ओ भोले बाबा जे अपना सबके कहावत मे है कि देखने तऽ नहि छियनि जे विद्यापति जी के ओ नौकर रहल छथिन, तऽ जहन भोले बाबा विद्यापति के नौकर रहलखिन तऽ विद्यापति तऽ बाबा छथिन, तैं हुनका बाबा लऽ कऽ हम। आइ के डेट में केओ मैथिल 100 में से 99% लोक जे छै अपना बाल बच्चा के मैथिली नहि बजाबै छथि, और अहाँ कहि रहल छी जे हम संस्कार के रक्षा करऽ लेल विद्यापति पर्व समारोह मना रहल छी। देखियौ, मैथिल नहि बजाबै छथि से बात नहि कहबै हम। जतऽ तक हमर हमरा ज्ञान है, लोक अपना घर में मिथिलांचल के जे वासी छै ओ जरूर मैथिली में बात करते छथि अपना परिवार में, और दोसर ई कहि सकै छियै जे माहौल मानि लिअ दिल्लीमे एलखिन, लेकिन हम एहि बातसँ एग्री नहि छी कि घरमे मिथिलाके मिथिलाञ्चलके बात नहि होइए, मैथिली नहि होइए। हमरो बच्चाके जानै छै, अहूँके बच्चा जानै छथि। आओर ई सब केलाके बाद कमसँ कम बच्चामे एकटा ई प्रारूप देल जाइ छै जे बौआ हमसब एहि माटि पानिसँ आयल छी, ई हमर कल्चर रहल है, ई हमर सभ्यता रहल है, तऽ मैथिली बुझू जरूर। अपनो मैथिल छियै, जनउ के कएटा भाग होइ छै? देखियौ, जनउ के कएटा भाग होइ छै। जनउ मे परवल होइ छै, तानी कएटा होइ परवल छै। कएटा परवल केना तीन परवल होइ छै, 6 परवल होइ छै, तानी होइ, 6टा तानी होइ छै। परवल कएटा भाग, कएटा बनायल जाइ छै? देखो, 3 परवल आ 6 परवल, 2 तरहक परवल अबैया। अच्छा, आइ बच्चा मैथिली किएक सीखै? ओकरा कोनो अपॉर्चुनिटी नहि छै। अष्टम सूचीमे नाम लिखेलै, लेकिन अहाँ सब आइ 10 लाख रुपया खर्चा कऽ कऽ माछ भात कऽ कऽ खत्म कऽ दै छी। अहाँके आइ संस्थामे आइ 1 सालमे अहाँके अवंतिकासँ 50 लाख रुपया उगाही भेल, लेकिन कोनो टा एकटा काज देखा सकै छी जे अहाँ एकटा संस्थाके माध्यमसँ एकटा काज कोनो केने होइए देखियौ, समाजके लेल? अहाँ सामाजिक रूपसँ जब बात करबै जे मिथिलाञ्चल के मानि लिअ जे मैथिल की करै छै, एकटा बात तऽ अहाँ मानबै ने जे मिथिलाञ्चल के लोक जँ नहि किछु करै छै तऽ अखनो जे परम्परा ओ सब निभाबै छथिन, जे बर विवाह दान भेलै, आइ मानि लिअ जे मिथिला के केओ समस्या में छथिन हुनका मदद करै छथिन। जेना कोनो आइ तक केलियै अहाँ सब अवंतिका? जरूर। जेना अवंतिका से कोनो उदाहरण? हम बता रहल छी अहाँके, आइ हमरा सबके अवंतिका में हमरा अवंतिका में जँ मानि लिअ जे कोनो मैथिल के कोनो कष्ट में छै तऽ एतेक हमरा सबमे एकजुटता तऽ अइ जे ओहि कष्ट में जरूर हमसब शरीक होइ छी, चाहे हॉस्पिटल होइ। आइ हमरे एकटा पड़ोसी छथि जिनकर की हार्ट के प्रॉब्लम रहनि, हार्ट के दिक्कत छलनि हेँ, हुनका बल्ब देबऽ के रहै। आइ 200 मैथिल अवंतिकासँ हमसब एम्स में धरना दऽ कऽ ओहि डॉक्टर के अगेंस्ट में, डॉक्टर कहलकै 70,000 रुपया चाही, धरना दऽ कऽ हमसब ओकरा फ्री में इलाज बल्ब दिए। ई नहि अहाँ कहबै जे मैथिल की कऽ रहल है, लेकिन जाहि ठमन अहाँ रहै छी ओहि ठमन तऽ वातावरण दिल्ली छै। आइ मिथिला लेल कहबै जे अहाँ केलहुँ की, तऽ मिथिला के एतऽ तऽ हमसब संस्कारे के बढ़ा सकै छी, आ मिथिला के डेवलप करऽ के ओ तऽ राजनीतिक बात भेलै। हमसब अपन संस्कार के बढ़ा सकै छी, अहाँ संगे हुनका संगे मैथिली में बाजि सकै छी, और हमसब मिथिलांचल के एकजुट करऽ के कोशिश में हमसब रहै छी। कहल जाइ छै जे राजनीति और संगीत सँ केओ वंचित नहि छै, चाहे वो मैथिल होइ चाहे नॉन मैथिल होइ। संगीत केओ बाथरूम में गबैत होइ, केओ मंच पर गबैत होइ, राजनीति केओ परिवार में करैत होइ, चाहे राष्ट्र के स्तर पर करैत होइ। मिथिलांचल के लोक आब एहिठाम राजनीति में आबि कऽ की चाहि रहल छथि? देखियौ, मिथिलांचल के लोक राजनीति में आबि कऽ ई तऽ सम्मान, एगो पहिल चीज छै सम्मान। आइ मिथिलांचल के याद करियौ, 20 साल पहिले जहन लोक सब आयल रहै तऽ एहिठमन के दोसर काज सब ओकरा गारि पढ़ै, अतुका जे लैंग्वेज में छै से गारि पढ़ल जाइ छै, लेकिन आइ ओ दिन नहि छै। आइ सब मिथिलांचल चेंज भेलैए आओर ओ अहाँके अपन ओकर जे ताकत छै से बढ़लैए। आइ राजनीतिक क्षेत्रमे ओकर पकड़ भेलैए। दिल्ली सरकारमे 13टा विधायक मिथिलांचल पूर्वांचलके मिथिलांचलके भेलै। भऽ सकै छै कहियो शीर्ष नेतृत्वमे भी मिथिलांचलके एतै, जाहि तरहसँ जनसंख्या बढ़ल छै। युवा वर्ग राजनीतिमे नहि आबऽ चाहै छै। कोनो कोनो बाप आओर माय जे छै से अपना बच्चाके राजनीतिमे आइ नहि लऽ जाय चाहि रहल छै। अहाँ एतेक पैघ धृष्टता किया केलियै जे राजनीतिमे किया आबऽ चाहै छी? देखियौ, ई बात नहि कहबै जे युवा वर्ग नहि आबऽ चाहै छै। आइ जे मानि लियौ आंदोलन कऽ कऽ जे पार्टी उभरलैए, कनि पार्टी अहाँके आम आदमी पार्टीके हम एग्जाम्पल देब, ओहिमे सब युवा वर्गे एलैए, केओ नया वर्ग अथी पुरान वर्ग नहि एलैए, सब युवा वर्ग एलैए। तऽ ई नहि कहबै जे युवा वर्ग मानि लिअ नहि एलैए, युवा वर्ग इंटरेस्टेड छै अपना। तऽ आइ राजनीतिमे आबि कऽ अपनेके केहन लगैए? बहुत नीक। आउ भैया। आबऽ वाला समयमे अपनेके लगैए कि जे मैथिलके कोनो एकटा जिम्मेवार पद भेटतै? देखो, आबऽ वाला समय में तऽ हम तऽ ई कहबै जे मैथिल के बच्चा दिल्ली के मुख्यमंत्री बनतै। धन्यवाद श्रीमान। अपने के हम मिथिला टीवी से जोड़ऽ चाहै छी। अपने सबसे पहिले हमरा मिथिला टीवी के दर्शक के सब्सक्राइबर के अपने परिचय दियौ। हमर नाम भेल धर्मनाथ ठाकुर, डी एन ठाकुर। हम एहिठाम दिल्लीमे रहि रहल छी। हमर अपन व्यवसाय अछि आ अपन संस्कृति, अपन भाषा, एहिसँ लगाव अछि, तेँ जतऽ कतहु हम एहि तरहक चीज देखै छियै तऽ मोन आनन्द आनन्दसँ विभोर भऽ जाइए। आनन्दित भऽ जाइए मोन। एहि क्रममे एहिठाम एलहुँ हेँ। ई जे संस्था छै, ई जे व्यवस्था छै, ताहिमे हमरा संरक्षक मण्डलमे राखल गेल अछि। जतेक सदस्य छथि ताहिमे एकटा अदना सन सदस्य हमहूँ छी। प्रयास रहैए जे अपन समाजके, अपन आबयवला जे जेनरेशन छै, जे हमर पिछला धियापुता अछि, ओकरा जे हमर बीतल एते समृद्ध जे हमर संस्कृति छल, ओकरा हम ओकरा लगमे केना सामने आनिए, ओ बिसरि तऽ नहि जेतै, डर एहि बातक होइए। हमसब विभिन्न जगह पर जा जाकऽ विद्यापतिके नाम पर मे लाखक लाख फूकै छी, लेकिन ई नहि बुझि पबै छी जे विद्यापति छलाह के। ई गप ओहने छै जेनाकि आप आपके मरल पुत्ता खटिए तर मे पानी। हमसब विद्यापति विद्यापति करै छी, लेकिन विद्यापतिके बारेमे जानकारी नहि रखै छी। हमर प्रयास अछि जतऽ कोनो एहि तरहक मंच भेटय, हम एहि उपस्थित जते सदस्य रहथि, जे दर्शक रहथि, श्रोता रहथि, हुनका एक बेर निवेदन करियनि जे कम से कम विद्यापतिक बारेमे किछु जानू, अपना आबऽ वाला धिया पुताके बुझबियौ। किया तऽ हमरा सबके लेल बड़ा गौरवके बात अछि जे विद्यापति हमर छलाह, जकरा लेल 3 प्रान्तक लेल लोक मारि केने हुए जे विद्यापति हमर छलाह, आ से जँ हमर छथि तऽ हुनकर तऽ सम्मान करबनि, तऽ संगे हुनकर जे किछु देल अछि, ओ जे किछु हमरा सिखा कऽ गेल छथि, एहन एहन रचना कऽ कऽ गेल छथि, तहिना हुनकर रचनाके हम कखनो ककरो पढ़ियै, आबऽवला जे जेनरेशन अछि, जे हमर धियापुता अइ, तकरा ओहि बारेमे किछु जानकारी दियै। हुनकर जे मूल कृति छनि, ओहि मूल कृतिके आधार पर जे अपने कहलियै कि जे अंग्रेज जे हुनका जी जी डॉक्टर ग्रियर्सन रेखांकित केलखिन जे ई मैथिल छलथि है, जी जी अष्टम सूची में नाम दर्ज भेलै तऽ ओहू में लिखल गेलै कि जो मैथिल छलथि है, लेकिन कतौ एहन नहि देखल गेलै जे विद्यापति के बाबा कहल गेलनि, हुनका महाकवि कहल गेलनि, कवि कोकिल कहल गेलनि, कवि कहल गेलनि, लेकिन बाबा कतौ शब्द नहि एलै। अपने एहि संस्था के माध्यम से बाबा हुनका किएक बनेलियनि? नहि, देखियौ, ई संस्था के लोग जे बाबा बनेलखिन है, एकर मुख्य कारण ई छै जे हमरा सबमे की छै जे कोनो विद्यापति जहिया से छथि से हमरा लोग ओ 14 सदी के छलाह ओ, आ 14 सदी के हमसब जहन अपना से 25 वर्ष आ 30 वर्ष वृद्ध के जिनका आदर करै छियनि, तिनका मने आदर से सम्मान से हुनका बाबा कहै छियनि, जेना महादेवो के बाबा कहै छियनि, आ जिनकर साक्षात महादेवक सेवक भऽ गेल होथिन ओ केहन बाबा हेथिन अंदाज कऽ सकै छी अहाँ। तऽ हमरा सबके हुनकर बाबा के पदवी देनाइ या हुनका संबोधित करऽ के मुख्य कारण ई अइ जे जे औढरदानी बाबा के मालिक छलखिन हेँ ओ हमरा सभक बाबा छलाह हेँ। हमरा गर्व अछि जे मैथिल जे हमसब छी, हमर बाबा, हमर पितामह, परपितामह वा जे किछु कहियौन, हमर ओ बाबा छलाह। एहि भावसँ हुनका आदर के भावसँ बाबा से संबोधित केलियनि हेँ। देश के विभिन्न विभिन्न भाग में विद्यापति पर्व समारोह मनायल जाइए, लेकिन आइ दिल्लीमे अपने छियै, दिल्लीमे आरो संस्थाके लोक छथि जे अपन एकटा ट्रस्ट बना कऽ एकटा एहन कोनो कार्यक्रम केने छथि, तऽ मैथिलके कतेक संस्था हैत दिल्लीमे? दिल्लीमे मैथिलके बहुत रास, लगभग लगभग 683, 683 बा ओहिसँ बेसी कहि सकै छी। किछु पंजीकृत अछि, किछु नन पंजीकृत अछि। लेकिन सबसँ समस्या की छै तऽ हमरा सबके जेना मैथिलके मिथिलामे रहियो के ठीक मे ठीक सोझ नहि होइए, लगभग हाल एतो से छै। हमसब एकरा समेकित रूपसँ आयोजित नहि कऽ पबै छी। एकटा हमरा सबक संगे की समस्या एहिमे की अबैए? एहिमे समस्या अबैए क्षेत्रीयताके। जे लोक छथि, लोकके एकटा की भेलैए सम्पन्नता आबि गेलैए। आब जेना एखन हम रोहिणीमे कऽ रहल छी, बुराड़ीमे होइ छै, किरारीमे होइ छै, नोएडामे होइ छै, जैतपुरमे होइ छै, सरिता बिहारमे होइ छै, तऽ विभिन्न तरहक शब्द होइ छै। तऽ लोक एक दोसरसँ गेनाइ एनाइके असुविधा छै, एहि दुआरे लोक एहिसँ जाबऽके लेल जे भाइ थोड़े सहूलियत होइ आब। लेकिन आब जे नवका जे भेला हँ, नवतुरिया लोकनि जे भेला व्यवस्थापक सब, से सब आब ई केलनि हेँ जे एक दोसरके जे पदाधिकारी छथिन तिनकासँ सम्पर्क कऽ कऽ जे खामी या खूबी छै तकरा नीक या सुधार या ओहिमे जे किछु जोड़ऽके छनि से करऽके प्रयास करै छथि। हमरा सबके एहिसँ प्रसन्नता अनुभव भऽ रहल है जे धीरे धीरे आब समाज अपने संरक्षक के पद पर छियै, अपने एकोटा कोनो संस्था के एहन उपलब्धि बता सकै छी जाहिसँ कि समाज के सेवा होइत होइ? देखियौ, ओहिमे सबसँ समाज के सेवा मे सबसँ बड़का बात की छै तऽ समाज के सेवा मे विभिन्न आयाम छै ओकर। एकटा एक सेकेंड, ओहिमे होइ की छै अहाँके जान रहलै एहि समाज समाजक हमरा सबके संगे एकटा आओर संस्था अछि, मिथिलांचल सांस्कृतिक कला एवं विकास मंच। कतऽ ई? ई बुद्ध बिहार मे अछि, रोहिणी सेक्टर 24 मे। ओकर ई विनय बाबू सेक्रेटरी छथि, हम ओकर अध्यक्ष छलहुँ हेँ बहुत दिनसँ, एखनो ओकर हमरा बहुत अथीमे राखल गेल अछि। लेकिन ओ अहाँ गर्व भऽ सकैए जे काल्हि तक हमरा सबके लोक बिहारी कहिके गरियबै छलै, आ ओ राजनीतिक मुद्दा अइ, ओ राजनीति के क्रेडिट ये। हमरा ई बताउ, हमरा ई बताउ जे एहि एक साल मे अहाँ बुद्ध विहार से लऽ कऽ 17 सेक्टर से लऽ कऽ अवंतिका तक मे 1 करोड़ 60 लाख रुपया सुनलियै, 1 करोड़ 60 लाख रुपया चंदा आयल, तकर आउटपुट की अइ? देखियौ, एहिमे की छै, हमरा सबके जे एखन व्यवस्था भऽ रहल है, एखन सबसँ पहिने हमसब जेना एखन जे भेलै अहाँ कहलियै यऽ, तऽ जे बिहार सब छै ओ सब अहाँके ऑथराइज कॉलोनी नहि छै। उम्हर जा नहि रहल छै, उम्हर अहाँके जा नहि रहल छै किछु, उम्हर खर्च नहि भऽ रहल छै। एतऽ सम्मान बढ़ेबाक लेल, मोरल बूस्टिंग के लेल आइ पिछला 3 सालमे तीन गो गेट विभिन्न नाम पर बनल है हमरा कॉलोनीमे, जेकि एहिठुमका लोकल लोकके बीचमे मैथिलक पहचान एकटा ठाढ़ केलक है। जेना एखन अहाँ कहलहुँ बाबा विद्यापति पार्कके निर्माण भेलैए, ओहिसँ की भेलै, हमरा धिया पुताके या हमरा समाजके कतहु दूरसँ एता तऽ हुनका बुझेतनि जे नहि, ई हमर क्षेत्र अइ। जहन हमसभ बहुत एहिठाम नहि छी, ओहि बीचमे आइ हमर सबके जे लोक राजनीतिक रूपसँ सबल भऽ रहल छै। रहलै बात अहाँ कहलियै खर्चा करऽके, खर्चा करऽमे की छै, धीरे धीरे जे छै बिल्कुल हमसब छलहुँ हेँ पाछाँ, आबि रहल छी, हमसब सजग भऽ रहल छी। हमसब देख रहल छियै जे हमरा सबके आगाँ की की करऽके अइ। अखन एकरा शुरुआत बुझि सकै छी अहाँ, बहुत कम समय भेलैए। भगवतीके इच्छा रहतनि, हमसब आगाँ जे बढ़बै। विद्यापति द्वार बनल है, ई अपने मैथिलक संस्था के क्रेडिट दै छियै या अहाँ निगम पार्षद के या सांसद के क्रेडिट दै छियै, ककरा दै छियै? नहि, एहिमे हम संस्था के सोलह क्रेडिट देबै, किया तऽ कोई संस्था नहि रहितै तऽ निगम पार्षद नहि रहितै। एहि तो हमर मनीष चौधरी निगम पार्षद एतुक्का नहि रहितै, अजीत झा नहि रहैत हमर निगम पार्षद। तकर बाद आइ जे केओ हमरा पाछा पाछा झंडा लऽ कऽ दौड़ल अबै छथि जे हमरा बजाउ, हमरा बजाउ, कारणे हमरा सबके संगठन के देख कऽ, एहिमे निश्चित रूपसँ हमर संस्थाके जुड़ल अछि। अपना मिथिला टीवी के द्वारा अपने मैथिल के की संदेश देबऽ चाहै छियै? हम अपने के मिथिला टीवी के माध्यम से जे अहाँके दर्शक छै तिनका संदेश देबै, कतौ रही अपन भाषा के, अपन संस्कृति के आ अपनत्व के नहि बिसरी, किया तऽ ई कतौ रहि सकै छी। हमसब गाममे रही या एतऽ रही, लाखक लाखक संख्यामे हमसब छी आ हम सब गोटे कनिक जगलहुँ हेँ तऽ सब तरहे सबल भेलहुँ हेँ। तैं अपनामे मिल कऽ अपन भाषा के पूरा के सशक्तिकरण कऽ कऽ आगू बढ़ू, जे कतौ ककरो हमरा परिचय देबक काज नहि हुए, गर्वसँ कही हम मैथिल छी। सबसे पहिले अपने परिचय देबै श्रीमान। हमर नाम भेल विनय चंद्र झा। एहिठाम बुद्ध विहार में हम रहै छी और एकटा मिथिलांचल सांस्कृतिक कला एवं विकास मंच के बात भेल है, बुद्ध विहार फेज 2 में हम सब रखने छी। अपने किछु क्षण पहिले एकटा सवाल केने छलहुँ हेँ जे अहाँ सब एहि संगे सामाजिक गतिविधि की करै छी। हम अपने के जानकारी देबऽ चाहै छी जे मिथिलांचल सांस्कृतिक कला एवं विकास मंच जे हमर संस्था अइ, ओहि संस्था के माध्यमसँ हम प्रतिवर्ष ओहिठाम जे कोनो समाजके गरीब कन्या छै, ओकर विवाहक लेल हमरा सबके यथाशक्ति अपना सम्भव अछि ओकरा हम मदद करै छी। हम कएटा एहन कन्यादान केलहुँ हेँ ओहिठाम, अपन मैथिल समाजसँ हटियो कऽ, ओ चाहे कोनो समाज कोनो वर्गक लोक होइ। दोसर अपने ई कन्फ्यूज, जेना हम विकलांगके कए बेर हम साइकिल बँटलहुँ हेँ, हम रक्तदान शिविरके आयोजन करै छी ओहिठाम, हम जे कोनो समाजक कमजोर वर्गके बच्चा छै, एकर हम अपनेके सबटाके प्रूफो दऽ सकै छी जे हम जतेक एहि तरहक लोकके हेल्प केलियै ओकरा सभक लेल। दोसर एकटा चीज अहाँ आओर पूछने छलहुँ हेँ किछु क्षण पहिने जे अहाँ मिथिला मैथिल समाजक लेल की कहऽ चाहै छियै, की संदेश देबऽ चाहै छियै। हम अहाँके एहि माध्यमसँ ई कहऽ चाहै छियै जे हम जते मिथिला मैथिल लोक छी, एक संस्थाके बैनर तले आउ। जतेक दिल्लीमे हम विभिन्न विभिन्न वर्गमे बँटल छी, एक बैनर तले आउ। एकरा लेल हमसब प्रयासरत छी। आइ हम बुद्ध विहार साहेबके एहिठाम जे हमरा संरक्षकके पद देलनि हेँ लोकनि, ओ थोड़ेक हमरो लोकनि गतिविधिके देख कऽ, तैँ हमर एकेटा ई रहत जे हम जते मिथिला मैथिल लोक छी, एक बैनर के तले आबी। 16 सेक्टर में दुर्गा पूजा भेल छलै, ओहिसँ पहिले हमरा बुझल है कि दुर्गा पूजा सबसे पहिले बुद्ध विहार में होइ छै। 16 सेक्टर में दुर्गा पूजा भेल छलै, ओहोठाम हम सवाल पूछने छलियनि जे आबऽ वाला समय में अहाँ सबके कोनो एहन योजना है जे सबटा मैथिल के जोड़िए। ओ सब कहने छलथि कि जे इच्छा अइ, लेकिन प्रयासरत छी, लेकिन भऽ नहि रहल है। तऽ ओकर प्रावधान कतौ ने कतौ, प्रावधान में कतौ ने कतौ त्रुटि छै, तऽ अपने सब ओहि त्रुटि के कोन स्तरसँ केना दूर करऽ चाहबै? एहिठाम की छै जे एको अहम द्वितीयो नास्ति, 10 लाख रुपैआ रुपैआ वसूल कऽ लेलहुँ, माछ भात खा लेलहुँ, भऽ गेलै। आइ अहाँ 8-18 हजार रुपैआमे डीएलएसआर कैमरा बुक केने छी। आइ ओहि डीएलएसआर कैमराके दाम छै 35,000 रुपैआ। अगर 35,000 रुपैआमे संस्था कैमरा खरीद ले, तऽ अगर ओ मैथिलके कार्यक्रमके साल भरिमे कवर करतै, तऽ एकटा आदमीके रोजगार आओर संस्थाके भरि सालमे 2 लाख रुपैआ आमदनी हेतै। एहन कार्यक्रम अहाँ सब किएक नहि करै छी? आब हम एकर अहाँके जवाब देबऽ चाहै छी कि हम जे मिथिलाञ्चल सांस्कृतिक कला एवं विकास मंच के बात भेलै, अपने अगर एहिठाम दुर्गा पूजामे कखनो हमरा एहिठाम आयब, हम एहि सब तरहक कोनो एकरा हम कहै छियै अदर जे खर्चा छै, एहिमे हमर कोनो सांस्कृतिक आयोजन हम नहि करै छी। हम सिर्फ ई सामाजिक गतिविधि पर हमर ध्यान अछि। समाजक जे कमजोर वर्ग के लोक छै, ओकरा हमरा उठेबाक हमर ध्यान अछि। हम जेना अपने कहलहुँ हेँ जे ई एते करोड़ रुपया एलै आओर एहिमे खर्चा होइ छै, हमरा ओहिठाम अगर हम कोनो सांस्कृतिक आयोजन करै छी, ओ हमर विशुद्ध मैथिली प्रोग्राम होइए आओर कोनो तरहक ओहिमे एतेक बड़का आयोजन नहि अछि। हमर पूरा फोकस अछि जे हमर समाज केना आगू बढ़ए, समाजक जे हमर कमजोर वर्गक लोक अछि, ओ केना आगू बढ़ए। आओर रहलै बात, अपने कहलियै जे व्यवधान कतऽ अबै छै, 16 सेक्टर वाला के जतऽ अहाँ कहलियै से, हम कए बेर 16 सेक्टर के लोक सबसँ, ओहिठामक जे कोनो पदाधिकारी छथि, हुनका सबसँ भेंट केलियनि हेँ। हम रोहिणी विद्यापति समारोह के ओहूठामक जतेक पदाधिकारी छथि, हुनका सबसँ इएह सम्पर्क मे छी जे हमसब एक केना बनी। एकर जे कोनो व्यवधान हेतै, ओकरा हमसब मिल कऽ दूर करबै। हमर सभक ई प्रयास अछि आओर एकरा हम पूरा करबै, सेहो अपनेके हम आश्वासन दऽ रहल छी। धन्यवाद। सबसँ पहिले मिथिला टीवी के अपन एकटा परिचय दियौ। बताउ, ई जानकारी लेबाक। अपने आइ कोन कार्यक्रम में सम्मिलित होले आयल छियै? मैथिल कवि कोकिल महाकवि विद्यापति के कार्यक्रम अवंतिका में भऽ रहल अछि।